बाप रे बाप, आइ तऽ जुलुम भऽ गेल छै। कुछ समझमे नहि आबै छै हम की करियै आ नहि करियै। हमर आइ सार आबैवला छै गाम पर। कनिया कहलकै तरकारीके व्यवस्था करू। जेबीमे एको गो रुपैआ नहि छै। आब करबै की? तरकारी आओर देखै छियै ई आओरमे कोनो छै कि नहि छै, नहि तऽ बड़ झगड़ा करतै। तरकारी लऽ कऽ नहि जेबै तऽ कथी खिएतै सारके? नहि खिएतै। ई आओरमे तऽ देखै छियै भाटा छै, लेकिन सड़ले पकले बुझाइ छै। किए पानि खाद दै छै भाटामे कि नहि दै छै? देखै छियै छै तऽ, लेकिन देखियौ ओहो कानाहे छै। जुलुम भऽ गेलै। कुरलियो छै, लेकिन बुझाइए फूले धेने छै। अच्छा, देखै छियै कोनो ने कोनो। जाइ छियै दोस लग, कोनो व्यवस्था लगतै तरकारीके। की पाइ नहि छै तऽ की करबै? कोनो ने कोनो व्यवस्था लगतै। जाइ छियै दोसे लग, जे हेतै से देखल जेतै। दोस्तके तऽ देखै नहि छियै कतहु। एहि आओरमे रहै छलै गाछिए बिरछीमे आम ताम लय देखै। हैया हैया छै दोस्त। हेयौ दोस्त, यौ, हे हे यौ दोस्त, सुनू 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 सुनू। रुको रुको रुको, एलो एलो एलो। यौ यौ दोस्त, यौ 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 यौ, ताकैत ताकैत दोस्त हम परेशान भऽ गेलियै। एक दुपहर से ताकै छी। हमहूँ अहाँके ताकै छलियै दुपहरे से। बाप रे। दोस्त, बड़का समस्या भऽ गेलै हमरा। की? कहू ने। बैठू तऽ कहै छी। बैठऽ पड़तै? ए। यौ दोस्त, बड़ी जुलुम के बात छै। हमरा ये हमर सार अबै वाला छै, बुझलियै? हँ हँ। आ घर में तरकारी किछु नहि छै। घरवाली कहलकै की खियेबै से तरकारी लऽ गऽ। आ नहि तऽ हम कथी खियेबै? आ जे जेबी में दोस्त एकोटा रुपैआ नहि छै। तऽ आब की करबै? अछि किछु अहाँ लग ढौआ कौड़ी? यौ दोस्त, हमरा लग तऽ आओर नहि अछि सफाइ नहि। आइ काल्हि हम अपने कंगाल चलै छी। देखै छियै धंधा मंदा चलै छै एखन। दोस्त यौ, घरमे अहाँके नहि यऽ कोनो तरकारी फरकारी? नहि यौ, लेकिन हमरा एगो उपाय बुझल अछि। कहू ने। ओ जे अपना गाममे नहि छै पंडीजी? ओ करिकबा पंडित यऽ? ए बाप रे, ओ पंडित के बाड़ी मे एतेटा कटहर छै। आरो तोरी भलाके, कटहर छै एकरा बाड़ीमे यौ? छै, खूब अत्यटा छै, एकदम जुआयल कटहर छै। एकरा तऽ चोरा के काटऽ पड़त। हँ, से तऽ चोरा के काटैये पड़त। देखत तऽ पंडीजी मारिए देत। आ लेकिन यौ पंडीजी कहाँ ने बड़ गैर खर छै यौ। कोइ किछो करै छै तऽ किरिए खिबै ला लऽ जाइ छै मंदिर पर। यौ, पंडीजी नहि छै एखन। ओ 4 दिन से गेल छै जजमान एहिठिना। अच्छा, से तऽ भऽ जेतै, लेकिन क्रिया खिबै छै तकर व्यवस्था लगबऽ पड़तै। हँ हँ, ओकर तऽ लगबऽ पड़त अहाँके। एना करू ने। क्रिये खिएतै तऽ लगतै अपना आरके, केना नहि लगतै क्रिया? तकर व्यवस्था कऽ लै छियै। ए, व्यवस्था करऽ पड़त तऽ। की करबै, अहाँ हमरा कन्हा पर बैठ रहब। ठीक छै? हँ हँ। आ हम चलबै आ अहाँ हमरा देखायब रास्ता। अच्छा, हम कन्हा पर बैठब आ रास्ता देखायब। रास्ता देखायब। हँ हँ। आ हम जेबै आ अहाँ कटहर काटि लेब। आ ओ फेन कन्हा पर से चलि एबै। आ तब क्रिया खाय बेर मे देखल जेतै। एहन हिसाब से खेबै ने हँ हँ। से अपना आरके नहि लगतै क्रिया। हँ, एक हेतै, चलू। तऽ लिअ तऽ चलू। दोस्त, भऽ गेल, चलू भऽ घुमू। गेलै, आब चलबै? हँ हँ, एकदम भऽ गेलै। चलू कनि दोस्त यौ, चलि आयत पंडित तऽ गड़बड़ा जायत। दोस्त। आब तऽ लाइव तऽ लेलियै। हँ, लाइव तऽ आब लेलियै। लऽ चलू एकरा गाम पर। ए, लऽ चलबै की? आब देखियौ एहिमे कते सँ- सुपर छै कटहर, बाप रे। हँ, एकरा राखि के चलू, कनि काल रहि जायब घर मे। अहूँ ओहिमे से आधा लऽ लेब। हँ, हँ। आधा हम अपनो ये नेने जेबै। चलू, अपनो आर कनि काल आराम करब घर मे। ताहिके बाद देखल जेतै चल जे चल जेना ए, हेतै। चल घरे। आइ 10 दिनसँ जजमनिकेमे छलहुँ। जाइ छी बाड़ी झाड़ीके देखबै, धिया पुता गेल हेत कि नहि गेल हेत। बाड़ी झाड़ीमे तऽ कटहर बड़ छलै हँ फड़ल। देखै छी एको गो कटहर ने। अते कटहर छलै हँ फड़ल, के तोड़ि लेलक? बुझाइ छै वएह। अरे सब कुत्ता कमीना के अपने काम रहैत अछि। ई सरवा के आइ जेबै तऽ छोड़बै नहि। एतने काम रहैया, भरि दिन कटहर कटने फिरैत रहैया। ई सार सब नहि सुधरै वाला या। आइ जाइ छै सार के मंदिर में नहि चिड़िया हम खिएलियै तऽ फेर कथी ला। इएह दुनू तबा के काम छियै ई कटहर कटनाइ। कह तऽ एते कटहर छलै हँ फड़ल नीचा से ऊपर तक, एकोटा कटहर नहि रह देलक ई दुनू तबा मुन्ना टुन्ना। एहि दुनू के काम छियै। लऽ जेबै मंदिर। आब जेबै काल्हि क्रिया खिबै ला एहि दुनू तबा के। जाइ छियै कनि दाढ़ी ताढ़ी कटा लै छी। भोगी के ठोक सैलून कोना छै यौ? इएह छै यौ, इएह छै पंडीजी यौ। हँ यौ, इएह भोगी के छै। ठोक सैलून इएह भेलै? इएह भेलै, इएह भेलै। हँ, तब तऽ कटाइए लै छियै आब। हँ, कटा काल्हि लिअ। तऽ जेबे करबै। पंडीजी यौ। हँ। बाप रे बा, की बात यौ? कहलियै कनि दाढ़ी ताढ़ी कटा लै छियै, कनि जेबै काल्हि खुमने दुनू के क्रिया खिबै लए। बहुत दिन पर लेकिन हमरा सैनुल पर आ अहाँ की घर एलियै। करबै, कटहर काटि लेने छलै, जजमान है जो जाय पड़ै छै। आब केना के करबै? दाढ़ियो देखै छियै आ बैठू भऽ बैठू बैठू गेलै। बैठू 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 पंडीजी। हँ। आ दाढ़ी कोन बना दी? स्पेशल, डुप्लीकेट, फाइनल, बगैर फाइनल? यौ, पाइ ताइ के कोनो बात नहि छै। हँ। हँ, केहन बनाबी? स्पेशल केहन होइ छै यौ आ जनरल केहन होइ छै? अहाँ बनाब कोन से कहू ने। स्पेशले बना दियौ। अच्छा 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 अच्छा, रुकू। स्पेशल जे बनेबै तऽ ओहिमे बड़ सामान लगै छै। अच्छा, बनबै छी अहाँके। हँ, तऽ आब जे लगत से तऽ आब अहें बुझबै, लेकिन बनाउ स्पेशल। गमछा कनि हटा लिअ। अच्छा। आ हाथ जे छै ई से कनि पाछू मे कऽ लिअ। हयौ, हाथ के बान्है छै यौ? आइयो तऽ स्पेशल मे जे करऽ पड़तै से करऽ पड़तै ने। ओ स्पेशल एना के बनै छै? हमरा तऽ बुझले नहि छै, नहि तऽ सब दिन हम स्पेशले बनैबतियै यौ। उठाबू, उठाबू। मन एना किया करै छै यौ? उल्टा भऽ गेल छै तऽ उल्टा। अच्छा, रुकू। आयो, अहाँके तऽ बनबैमे जे छै ने से तऽ हमरा तते टाइम लगतै। मन एना एना किया यौ? स्पेशल मे टाइम लगै छै यौ। ई एना ओना के नहि छै सैनूर, भोजी ठाकुर के सैनूर छै। हम तऽ ठाढ़ी से ठकि के आयल छियै लोक के। अच्छा, स्थिर रहू। आओर लगेबै यौ? फूला दियौ। बाप रे बा, हे। काल्हे जेबै ने? हँ। हँ। आ देखियौ, ओहिमे छै केना। जमाना मे जे चलै छल खूर, हम वएह चलबै छी अखन तक। कैसे कटतै यौ? ए, अहाँ देखियौ ने। जमाना मे लोक कहै छलै बड़ दुखाइ छै ओहि खूर लऽ कऽ। भेलै तऽ आ देखियौ, चमौटियो वएह छियै। ओ, तब तऽ कोनो बात नहि छै, दियौ। अयो, भोगी ठाकुर के सैनुल बड़ मशहूर छै, बुझलियै ने? हँ। अहाँके नहि थारी मे खोलने रहियै यौ। थारी मे यौ? हमरा तऽ बुझले तब हम ओतै जा जा कटै। ओहिये से लोक मारि पीट के भगल के, तब हम ओतऽ गेलहुँ। केना भगल? रुकू। अहाँ रुकऽ तऽ यौ। आ, रुकू रुकू। गर्दैनो आर के काटि दियौ यौ। आ, ओ बाबू सब छोड़ि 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 दियौ रहल छै। अहाँ रुकू ने यौ, ओते हड़बड़ दुखाइया? हँ यौ, बड़ी जोर से। अखन तक 3 दिन पर अहाँ एलियै ग, एकेटा कहि की अहीं भेलियै अखन। अच्छा। पहिलुका गई कहानी छी यौ। दाढ़ी तऽ बनि गेल। गर्दन ने फोड़ेबै ने? कनि फोड़ि दैतियै तऽ ठीके रहितै। केना भेलै यौ? के छै यौ? रुकू, रुकू। आब लिअ, आब जे छै से कनि मूड़ी मालिश कऽ दै छी की? बड़ गर्दन दुखाइ छलै, एके बेर मे ठीक भऽ गेलै यौ। फिटकिरी जे लगा लेबै ने पंडीजी, तऽ सब दुख मेटा जायत। हाँ, ओना कतौ हँसै छौ, दाढ़ी काटलियै। ओ दाढ़ी कटने छलियै, नाक करी नाक करी नाक करी। अरे हाँ बिसरबै ने भोगी ठाकुर ठक सैनुर आबैत जाइत रहब। हाँ, से आब नहि बिसरब। हम तऽ छै अहाँ जे छै पंडीजी हाँ से जाउ अपन क्रिया शपथ खाओ खियाओ हाँ। आ आबैत रहब, बिसरबै ने भोगी ठाकुर के। एहन दाढ़ी तऽ गाम में कोई नहीं काटैया तो यौ। पूरा प्रचार छै यौ। ठक सैलून के। हाँ, ठक सैनुर छियै। आ लिअ तऽ पंडीजी। हाँ आ जाइयो आबैत जाइत रहब खाली। अच्छा, ठीक। बनबै लए नहिए गेलै यौ। हमरा लए गाजा लऽ लेब गाजा। आ हेतै आबै बेर में बरहा में लऽ लेबै एगो पुरिया। अच्छा लिअ तऽ आबैत जाइत रहब की। हाँ ठीके छै। बड़ हल्लुक बुझाइया ने? बड़ हल्लुक बुझाइया अच्छा, पूरा। लिअ लिअ जाउ। लाठी हमर कोनो हरा गेलै यौ। लाठियो छाल पंडीजी? हाँ। अयो ओने ने कोइ हैया देखियौ, देखबो कम करै छियै। की करबै, गर्मी से कनि कम देखाइ छै। आब कहलियै जेबै एक दिना लहान तहान। लिअ तऽ याद फेनो की। हाँ ठीक। दाढ़ी तऽ कटेलू लेकिन दाढ़ी कटायल जकाँ नहि बुझाइया। दाढ़ी तऽ छेबे कयल यऽ, तब ओकर नाम छै भोगी ठक सैलून की। पाइ लऽ लेलक, कहलकै ओरिजिनल बना दै छियौ, लेकिन दाढ़ी छेबे कयल यऽ। अहाँके घर ताकै छियै, यहाँ छियै ने? लेकिन दुनू टबा कहाँ कतौ देखाइ दैया, कतऽ गेल छै नहि गेल छै। ए उ एकरा आर के भगवान है, अरे देखलू के घर में ढुके। हाँ यौ, हमर सब कटहर तकर मतलब या काटलक यौ, बुझैया अन्हारे। हाँ, बुझाइया हमरो। यहाँ दुनू टा काटलक या और दुनू टा कोई छले नहि एके काट ठिना। दुनू हाँ यहाँ दुनू के कामे याह छै, हम बुझै छियै। नाम टुनमा मुनमा छियै ने? हाँ। हाँ हाँ देखने छलियै। हाँ हाँ कोना गेला रौ? आरो छौड़ा तऽ बजबो नहि करै छै, कोनो ने बजै छै। टुनमा छिया रौ, कोनो नहि देखै दै छै छौड़ा। रहिते एलै, कोनो हेतै नहि हेतै, ई छौड़े के काम छियै, हम बुझै छियै। हल्लो करै छियै तऽ एको बाजी सुनै छै? टोनमा छिया रौ, भोरे भोरे हमरा हल्ला करऽ पड़ैया। टुनमा छिया रौ, मुनमा, टुनमा छिया रौ, मुनमा। पंडित जी यौ, हमरा लिए कुर्सी, कुर्सी दोस यौ। पंडित जी ले कुर्सी दियौ, कनि कनि कुर्सी लाओ, कुर्सी लाओ। दै छी दै छी दै छी। हाँ, हाँ। पंडित जी बैठू बैठू, कनि पानि लेने आउ दोस। हाँ, पहिने तऽ ई दुनू कहू कट्टा तऽ कटहर काटि लेलियै हमर। हम 2 दिन लए के गाम दुनू से के काटि बाहर लेलक पंडित जी? अहाँ दुनू के काम छी कटहर कटनाइ। देखियौ पंडित जी, हमरा हम छोड़ि देने बुझै छी। छियै, कटहर काटि के अहाँ कुर्सी पानि दै छियै हमरा बैठै लए। पंडित जी, हम ओकर छोड़ि देने छियै, नहि काटै। अहाँ दुनू छोड़ि के कोई नहि काटने हेतै। अहाँ हमर नाड़ी छुबियौ पंडित जी, देखियौ 2 दिन से हम बोखार में छी। नहि हम छुबब नारी तारी, अहाँ दुनू के काम छी कटहर काटने। नहि मानब हम पंडित जी, अहाँके जे करबाक हैत से कऽ लेब। दुनू जाउ के जा पड़त क्रिया खाय ला मंदिर पर। नहि, हम नहि जायब। जा पड़त अहाँ दुनू। किया काटने छी, काटने छी तऽ जा पड़त ने। कटहर अहीं काटल जइया। ठीक छै, चलब, हमरा सबके चलब, चलू तैयारी करबै। कहैया जे नहि जब हम चलबै। कटहर काटब तकर मतलब यहाँ काटने नहि, हम बुझि गेलहुँ। चलबै। अच्छा चलू, चलू, काटने नहि छियै तऽ किया लगतै? जा पड़त, चलू। चलू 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 चलू। कटने चलिया है दुनू, पहिने क्रिया खाओ। यहाँ मंदिर पर पंडित जी यौ? हाँ, यहाँ छियै। कोन भगवान छियै यौ? देखै छियै ने से कोन भगवान छियै? बजरंग बली छियै? हाँ। या की कहबै, केना की क्रिया खियेबै यौ? क्रिया तऽ इएह कहै पड़त जे पंजी जी के बाड़ी में हम ही कटहर काटने चलिए। जे भगवान, हम एहि बाड़ी में कटहर काटने होइए तऽ हम नहि जिए। दोस्त, आब तऽ खाय पड़त क्रिया तऽ। एकदम खेबै, चलू ने। दोस्त, तऽ पहिने अहीं खाउ। हँ, तऽ हम खाइ छियै। ताहिके बाद हम खायब। ठीक छै। हे भगवान, ओ भगवान, कनि देखियो ह। हे भगवान, एकरा बाड़ी में जे हम टांगो रोपने होइए तऽ हमर देह हाथ एकोटा नहि काम करिए ह। जय हो भगवान। भेलै ने पंडित जी यौ? हँ, भेलै। आब अहाँ खाउ। हम हमरो खाय पड़तै कि तऽ भऽ नहि गेलैए केना हेतै दुनू गेल छलियै कोन ठीक ई देखते हुए अहाँ काटै लए गेल हुए गे प्रीति हम जे पंडीजी के पंडितवा के करियावा पंडितवा के बाड़ी में एकरा कटहर के जे हम देखनैयो हइये, एकरा कटहर में जे हम भिड़लो हइये, तऽ हमर ई देह कहल नहि करिये, कोई काम के नहि रही। आ पंडीजी भेलै ने आब एना के क्रिया खाइ छै हमरा दिसन ताकि के कि भगवान दिसन ताकबै? हम कहै छियै हमरा दिसन कि भगवान दिसन ताकबै? भगवान के जगह पर एलियै तऽ नहि भेलै। से सब नहि हैत, जगह दिसन घुमि के अच्छा, खाय तऽ पड़त। फेन से खा लेबै। हँ तऽ खाउ। हे बजरंग बली, अकरा कटहर के जे हम देखनैयो हइये, अकरा कटहर में जे हम भिड़लो हइये, तऽ हमर ई देह कहल नहि करिये। ये दोस्त, अहूँ खेबै फेन से? एकरा भऽ गेलै ने? हँ, भऽ गेल, हँ। कथी कते भीड़ छै बजरंग आयो बली ई लग? दुनू कटहर काटि लेने छलै आ दुनू गिरियो खा लेलकै। कहै छै हम नहि काटलहुँ, ओतने टा से हम कटहर में पानि देने छलहुँ। अहाँके संग तर खाली इएह सब होइया, धिया आ पुता की के क्रिया करबै? खेलने फिरै छियै। आब क्रिया खेलके अहाँ देबै जुर्माना। अहाँके काल्हि बान्हि के पंचायत भवन पर ने लाठी लगल तऽ अहाँ फेन कहब। अहाँ चलू ओहिसँ से पहिले। आ चलू, बुझल जेतै जे होइ के हेतै से। अगर हमर वीडियो यहाँ सबके पसंद आयल हैत तऽ सब्सक्राइब करब, लाइक करब आ घंटा के निशान दबेने नहि भूलब। धन्यवाद।